अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। जे पहिल बेर जितियाके तऽ हम कहने छलियनि जे नहि करला, लेकिन जे करै छथि आ जिनकर नव विवाह भेल छनि, जे औँठन करथिन, हुनका सासुरसँ जितियाके भार अबै छै, तऽ ओ नव साड़ी पहिर कऽ, नव लहठी पहिर कऽ, नव श्रृंगार 16 टा कऽ कऽ तखन जा कऽ औँठन करथिन। औँठन बैसि कऽ नीकसँ ओरिया कऽ करथिन भोरमे। एहिबेर तऽ औँठन सभके छै, सरगी सभके छै, तऽ अपने सभके कहि रहल छी जे औँठन करबे करब कि करबे करब। कतेक लोकके नया साड़ी पहिर कऽ, जो नहियो नया विवाह भेल रहै छनि, सेहो सभ पहिर कऽ, नया साड़ी पहिर कऽ औँठन करै छथिन। 16 श्रृंगार कऽ कऽ औँठन करै छथिन लोक। तरकारी तीमन सभटा बना कऽ लोक औँठन केलक भोरमे। देखू, पारनके दिनमे ब्राह्मण भोजन कराबऽके सेहो नियम छै। अहाँके ब्राह्मण भोजन कराबऽके इच्छा अइ तऽ ब्राह्मण भोजन करा सकै छी, ब्राह्मणके दान दऽ सकै छी। साग जे गेनहारीके बनायब तऽ ओहिके मन्त्र पढ़ब: गेनहारी सन साग, सीता सन भनसिया, रामजी सन खेनहर, झल्ला मकरा झड़ि जो। जितवाहन कहै छथिन जे ई कहि कऽ सागके झाड़ि कऽ बनाबऽ ला कैला अहाँ जितिया व्रत कयने छलियै। सागमे कीड़ा होइ छै, तऽ ताहि दुआरे कहै छै सागके जे झाड़ि कऽ बनाबऽके लेल गेनहारी सागके। तऽ कहै छै गेनहारी सन साग, सीता सन भनसिया, रामजी सन खेनहर, झल्ला मकरा झड़ि जो। गेनहारी सन साग, सीता सन भनसिया, रामजी सन खेनहर, झल्ला मकरा झड़ि जो। जितिया व्रत करै छी तकरा लए झल्ला मकरा झड़ि जाउ। आ तखन केराउ धऽ कऽ साग गेनहारीके बनेबे करै छी ओहि दिन की बनेबे करै छी। पारनके ब्राह्मण भोजन कराबऽके सेहो लोकके विधान छै। दान करऽके, जे पितृके दान नहि केने हैब, पितराइन नहि खुएने हैब, ओहि दिन ब्राह्मणके दान अहाँ दऽ दिअ। साड़ी, कपड़ा, रुपैआ पैसा, चाउर दालि जे देबऽके से सब अहाँ दऽ दियौ हुनका, जे ओहि दानसँ निवृत्त भऽ जायब अहूँसभ। नहि पितराइन खुएने हैब, ब्राह्मण भोजन करा लिअ, ब्राह्मणी भोजन करा लिअ, ओहि लए दऽ दिअ। तऽ एहि वीडियोमे इएह देलहुँ हँ। नीक लागत चैनल सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माता।